गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। सोमक दिन चौरचन अइ, चौरचन अइ सोमके दिन 2 तारीखके, ओही दिन तीजो अइ आ ओही दिन चौरचनो, ओही दिन गणेश चौठ अइ। गणेश चौठ बम्बइमे ओना लोक मनबै छै जेना मूर्ति बनाकऽ, ओहिना अपनो सबके चौरचन जे छनि से गणेशो भगवानके ओहि दिन पूजा होइ छनि। आ चौरचन जे छनि से चनाइके पूजा होइ छनि। चन्द्रमा जे छथिन से चनाइए छथिन, हुनका दै रहथिन देने वरदान जे अहाँ सब दिन शीतले रहब, तऽ ओ चन्द्रमा चनाइए छथिन। एहिमे सबमे प्रसङ्ग लागल रहै छनि। तऽ दही देखै छियै चौरचनमे पहिले पूरा बनैए, उजर उजर सामान सब कनि पिरिकिया सब बनैए, से सब उजरे रहैए। चौरचनके अपने सबके हम विधि बतबै छी जे कोना कोना करब से कहिकऽ। चौरचनके नहाय खाय एक दिन पहिले नहाय खाय छलै जे पबनैतिन जे करथिन से नहा खा कऽ पवित्रसँ लोक माथा धो कऽ भानस कऽ कऽ खेलक। प्रात भेने चौरचन रहै छै तऽ कतेक लोक शरबतो पीबैए, चायो पीबैए। जिनका नहि शरबत चाय पीथिन ओ निराहारो करै छथि, भरि दिनके पाबनि होइ छै। ओहुना बनबै छथि जतेक पकवान सब से लोक व्रते कऽ कऽ बनबै छै, सहिए कऽ बनबै छै, ओना नहि बनै छै। पबनैतिन नव साड़ी पहिरथिन, चूड़ी लहठी पहिरथिन, नव साया ब्लाउज सब नव साड़ी पहिर कऽ हुनका डालीमे जे छनि अपना सबके पिरिकिया पड़ै छनि, एकटा डालीमे खजरी पड़ै छै, एकटा डालीमे मालपुआ पड़ै छै, सोहारी पड़ै छै। कतेकके केराउक दालिसँ मड़ड़ भराइ छनि, ओकर नूनो किनाइए कऽ अबै छै, घरक नूनसँ काजो नहि होइ छै। कतेक लोक केराउ दालिके पूरी बनाकऽ मड़ड़ भराइए, कतेक लोकके मिट्ठी पूरीसँ भराइए। गहूँमके आटाके पूरी बनाकऽ ओहिमे चीनी भरिकऽ लोक मिट्ठी पूरीसँ कतेक लोक भरैए। खीर बनैए। गामपर तऽ पुरैनक पातपर लोक करै छलै, आब पुरैनक पात नहि अबै छै तऽ लोक केरेके पातपर करैए। पहिले कलशके पूजा होइ छै, 2टा कलशके धऽ कऽ अरिपन धऽ कऽ ओहिपर कोनो फल धऽ दियौ, दीप धऽ दियौ, आमके पल्लव धऽ दियौ, औंकुरी धऽ दियौ, ओहिमे अक्षत पैसा सबटा कलशमे धऽ दियौ। क्योंकि कैला पहिले कलशेके पूजा होइ छनि आ गणेशेके पूजा भेल छनि, कलशके पूजा होइ छनि। तखन चन्द्रमा लिखल रहै छनि एना कऽ, हुनकर चन्द्रमाके पूजा होइ छनि। तखन हाथ सब गोटा उठबै छथिन। चौठक दिन बिना फलके लऽ कऽ चन्द्रमाके नहि देखी, आ चन्द्रमाके लोक बड्ड रास्ता देखैत रहै छै जे कखन उगथिन कखन उगथिन कहि कऽ। सब देवताके सब जगहसँ पूजा होइ छनि, सब ठाम हुनकर सब महीनामे पूजा होइ छनि। अपना सबके विषहाराके पूजाके बाद ई चौरचने सबसँ पहिले जन्माष्टमी होइए, तकर बाद चौरचन होइए, पकवानवला चौरचने होइए। एहि विधिमे जे अइ खजरी पिरिकिया सब बनाउ, मकइ लाउ, खीरा लाउ, लताम लाउ, केरा लाउ, गागर नेबो लाउ, नेबो दिअ, औंकुरी दिअ, सुपारी, आरतक पात, बद्धी सबटा डालीमे पड़ैए। जिनका पहिल करथिन, पहिल उठेथिन तऽ लोक कहै छै कि जतेक बेटा अइ ततेक मटकूरी करब, लेकिन जेना जे हुनका घरमे भऽ आयल छनि तेना अपन करथिन। जतेक बेटा अइ ततेक डाली करब। आब जिनका 4टा बेटा छनि से 4टा मटकूरी करै छथिन, जिनका 2टा बेटा छनि 2टा मटकूरी करै छथिन। मटकूरिएके हिसाबसँ डालियो होइ छै आ ओहिना मड़ड़ भराइ छै, जएटा डाली तएटा मड़ड़ रहै छै। आ कतेक लोकके छै एकेठाम धरा कऽ मड़ड़ भरा जाइ छनि सबके नामके, तऽ जेना जेना जिनका मोन होइ छनि तेना तेना करै छथिन। एहि पाबनिमे तऽ खजरी पिरिकिया तऽ नियमेसँ बनैए, खीर नियमेसँ बनैए, कतला तऽ मड़ड़ भराइ छनि खीरसँ, खजरी पिरिकिया डालीमे धराइए, मधुर मँगा कऽ लोक धरबैए। एतेक जे होइ छै से चौरचनेके होइ छै। पहिले लोकके विवाह होइ छलैए तऽ चौरचनाके भार जाइ छलैए, बरके दुरागमन कनिआँके नहि भेल रहै छलनि हँ तऽ नौतक मधुश्रावणीमे भार चौरचनाके भार जाइ छलनि हँ। आब तऽ सङ्गे सङ्गे दुरागमन करा लेथिन तऽ की चौरचना भार खेथिन। चौरचनके बाद चौरचना भार जाइ छलै, एहने एहने पिरिकिया लोक बनबै छलैए, ओहिपर गारि लिखै छलैए। लोक कहै छलै हे फल्लाँके आँगन चौरचनाके भार जाइ छै, चलै जाइ छै पिरिकिया गुहऽ लए, खोआवला पिरिकिया सब जा रहल छलैए। आब नहि कनिआँके माय साठऽ जनै छथिन आ नहि बरके माय खाय जनै छथिन। आब तऽ देखै छियै तिलके सबटा उझला लै छथिन तऽ की करथिन। पहिले कम तिलक छलैए, विधो बड्ड छलैए। आब तऽ धीरे धीरे अपन सबके कल्चरोके देखै छियै लोक छोड़ने जाइए, लेकिन अपन कल्चर नहि छोड़ू। दुरागमनो भऽ गेलै तऽ की भऽ गेलै, बरके चौरचनाके भार तऽ कनि पठेबे करियौन। कनिआँके अबै छलनि हँ जितियाके भार अबै छलनि हँ, जितिया कनिआँ सासुरेमे छथिन तऽ की भऽ जेतनि, मायके ओहिठमनसँ एतनि। आब तऽ पहिलका बात एहन एहन लोक पिरिकिया बनबै छलै, खजरी माट खोआ सकरौरी सेवइ सबटा तरुआ पकौड़ी सब बना बना कऽ लोक भेजै छलैए। चौरचन छोट पाबनि नहि अइ, बड़का पाबनि अइ। ई चौड़चनके अपने सब करू, नीक जकाँ करू, नीक जकाँ पाबनि करू, तिहार करू। दिन भरिके पाबनि अइ। ओहि दिन चाँद जे उगैए से 4 पहर इजोरिया चढ़ि जाइ छै, चौठ भऽ जाइ छै, तऽ 4 पहर इजोरिया रहतै नहि ओहि दिन। तकर बाद अन्हरिए भऽ जेतै। भादव महीनाके चौठके चौड़चन होइए, ओहि दिन गणेशो चौठ होइए, ओहि दिन तीजो होइए। तऽ तेल तऽ नहिए लेब ओहि दिन, माथमे तीजो अइ तेल नहि लेब, आँखिमे काजर नहि लगायब। चौठके काजर जे लगबैए से बड़ा गड़बड़ करैए। चौठके जतरो नहि करी, बड्ड गड़बड़ होइ छै चौठके जतरा। 4टा चौठो होइए। एकटा अहाँके ई चौठ भऽ गेल, गणेश चौठ भऽ गेल, एकटा चौठ जे होइए, 4टा चौठ छै एहिमे मानल। 1टा 2टा चौठ छै, चौठ जे अइ से पूजैवला होइ छै। अष्टमियो ओहिना होइए, अहिना चौठो होइए। तऽ ओहुना चन्द्रायण चौठ सेहो लोक करै छलैए, चन्द्रायण व्रत सेहो लोक करै छलैए। अपने सबके ई चौड़चनके विधि देलहुँ हँ, नीक लागत। झिमनीके तरकारी जरूर बनायब, ओलके चटनी जरूर बनायब। ओहि दिन ओलक चटनी झिमनीके तरकारीके बड्ड सौरभ छै, जरूर बनायब, बिसरब नहि। आ चौड़चन नीकसँ करब, पूजा करब, अहिपन देब। तब हुनकर अहिपन देलाके बाद, कलशके अहिपन देलाके बाद, चाँद लिखेलाके बाद दहीके अहिपन होयत। पहिले दहीके बादमे हैत मड़रके अहिपनके, डालीके अहिपन, तखन मड़रके अहिपन हैत। फेर पीढ़ी बनत, मड़र लगमे पीढ़ियोके अहिपन पड़ै छै, जो पीढ़ीपर बैस कऽ। आ ओ मड़र जे रहै छै से बेटे भङ्गठबै छथिन। बेटे ओकरा नहि रहल तऽ 2 फाँक कऽ देलथि ओकरा, आ बेटे पहिले ऐँठ करै छथिन। ओ प्रसाद पहिले बेटे खाइ छै, तखन बेटी सब खाइ छै। खाय ला सब खाइ छै, लेकिन बेटा लोकके भङ्गठबै छै, बेटा लोकके ऐँठ करै छै। ई मड़र बेटेके लेल होइ छै। तऽ अपने सबके ई विधि नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर यौ नीक लागल कि नहि नीक लागल। हमरासँ किछु गलती हैत तऽ क्षमा जरूर मङ्गै छी अपने सबसँ, क्षमा हमरा जरूर कऽ देबै। जे हमरा अबैए सएह कहै छी। जय मिथिला, जय माताजी।